धौ तेरी के कोन कहाँ काम डाल के जनगणना वाला काम छै, कतौ जाइ छै तऽ घरमे आदमी भेटै छै, कोनो कतौ भेटै छै, कोइ कतौ भेट जाइ छै, कोनो पार्टनर सब भेट जाइ छै। मार तोरी के दिमाग तंग भए गेलै ई जनगणना काममे। इएह घरमे जाइ छै, इएह घरमे बाकी छै, इएह घरमे जाइ छै। छै कि नहि छै घरमे? करा हौ, घरमे छै कि नहि हौ? घर पाजी कहाँ देखै छियै ककरो? ए सर, नमस्कार। ए हे, नमस्ते नमस्ते। ए मंगरू, तू छी? पार्टनरे छी। बाप रे, तोरा घर एतै छियै? यहाँ क्या छियै घर छियै रे? ए तेरी का, देखी हम सोचने रहियै तोरा से भेंट तोरा हेतौ। हम कहै छै कते कते खोजि देली कोने। ठीक छै ने व्यवस्था? ए, कनि जनगणना के काम से लिए जा ने, बैठ ने। जनगणना काम में छी हम तऽ, की कहियो, ले ले, बैठ बैठ बैठ। अच्छा अच्छा, ठीक छै, बैठै छी बैठै छी। उफ, पंखा तंखा नहि चलबै छी? पंखा चला ने, ई पंखा दै छै, पंखा चला ने। तऽ कहाँ चलै छै पंखा? हे, की कहू, पंखा खराब भए गेलै हौ। ए, सार माय खत्म छै। तू तऽ पढ़े टाइम में तू कते लंबा चौड़ा गप हाँकैत रही, ए हेना करबै, हे ई करबै, हू करबै, नौ तरह दुनियादारी। देखै छियै, पंखा नहि बना सकै। सार की कमाबै छी, की खाइ छी रौ? पंखा खराब भए गेलै। अच्छा, ठीके छै रे। छौ मतलब जनगणना से छौ तऽ जनगणना मे खटने छै, तऽ वएह कारण से एलियो जनगणना मे। आब ई पूरे बस्ती मे तऽ भए गेलै करल, आब इएह घर एलियो। हम किया ने तोहर घर याद छियौ। हँ, घर इएह छियै हमर। नहि याद कहियो रे? कहाँ आयल रहियै? अपना आर तऽ स्कूल मे भेंट भेलै, तहिया से कहाँ भेंट भेलै? नहि भेंट भेल रहै। ले तब, नाम की रहै छै? मंगरुए ने? मंगरू। ए, तऽ बियाह शादी भेलो कि नहि भेलो? कते भेलै बियाह रो, के करतौ बियाह? बियाह नहि भेलो। अरे सारे, पढ़े टाइम में कहैत रही तू, हम जे करिश्मा कपूर से बियाह करबै, पूरा हीरोनी, हेमा मालिनी हीरोनी, तऽ ओकरा से बियाह करबै। अखन जे बियाह नहि भेलो, देखै छियै केस तेस पाकि गेलो, बूढ़ भए गेली, कहिया बियाह करबी? करबै रो, करबै, रुक ने। ए, नहि, ठीके छै। तऽ तब तऽ परिवार तऽ नहिए छौ? परिवार नहि छौ। धियोपुता परिवार छै तऽ धियोपुता नहिए हेतौ। तऽ बियाह नहि भेलो तऽ धिया पुता कतऽ से रहतौ? ले, तब आओर गाय भैंसो के नहि छौ? गाय भैंस नहि छौ। तब की रहो छौ? एकटा बुढ़िया, बेच देलियो, किस्ता तिस्ता उठेने रहियो। ए, सार किस्ता तो उठाबै छी। अब हगन घरा छौ कि नहि छौ अपना? हगन घड़ा नहि छौ। हगन घरा नहि छौ? नरे कतऽ जाइ छियो? आई सार रे, देखी, ए अखन जे नेपाल सरकार सबके कहै छै हगन घरा बनलै, केना तू बादमे जाइ छी, बाँसे पिट जाइ छै अखनियो? की कहू। ए सर, कन्या बोरिया रहतै तऽ कतऽ लागि जेबै? हगन घरा नहि छौ तऽ कतऽ लागि जेबै? बाहरेमे बाँसे बनेबै कहियो। कन्या बनेबै। सब के कमजोरी रहि गेलै, एकटा टॉयलेट नहि बना सकै छै। देखी, घर तब तऽ इएह भेलै, टूपर मे टीन के छानो छौ ने? घर इएह छौ। अच्छा, वर्ष भरिमे कते कमाबै छी, बोल? कमाइ छियो, खाइ छियो। कमाइ छी, खाइ छी, ओतबे? आइ कामो करे नहि गेलियो, घरे मे छियै। अरे कामे नहि लागै देखी। छौ तऽ। पढ़ैत कला याद छौ, कहैत रही सर हम कमेबो, हेना करबो, होना करबो, मोटरसाइकिल किनबो, चारि चक्का किनबो। अगर तऽ सर साइकिल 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 तकल छौ कि नहि छौ? साइकिल नहि छौ। साइकिलो पर आफत छौ जोरी सर, भाग लगभग तऽ भए गेलो ने। आब तऽ बाकी सब चीज हम देखिए लेलियो। ले ले, ठीक है।